सँ बात करी आओर जानकारी ली जे हिनकासँ केओ जे तोशक छियथिन तऽ केना सम्पर्क भऽ सकैए आओर ई कतऽ रहै छथिन। तऽ अपने एक बेर परिचय दिबै। झंझारपुर। अपने नाम की भेल? इमामुल हक। अपने ई तोशक जे सीबऽ चाहथिन केओ तऽ केना अहाँसँ सम्पर्क करथिन? मोबाइल नंबर से। मोबाइल नंबरसँ। आओर अपने अखन रहै कतऽ छियै? झंझारपुर। झंझारपुर। अखन जेना एतऽ एलियै, जेना बक्सी टोल गाँव एलियै, तऽ कतऽ रहैत हेबै अखन आसपासमे? आसपास में यही रहते हैं, मधुबनी। मधुबनीमे। तऽ ई अहाँ ई बताउ जे अहाँके सम्पर्क नंबर की अछि? 91 5 54 73 4 21। आओर ई जे छै तोशक केना सियबै छियै, सिबै छियै? 60 रुपया किलो में धुन के भर के सिलाई करके देबै छी। आर ई जे खोली छै, खोली के पाइ अलग से लागत, जहिना कपड़ा लेब ओहिना पाइ लागत अहाँके। तऽ खोली सबसँ कम जे लेथिन केओ, सबसँ कम कम वाला? सबसे कम 150 रुपया मीटर छलै। छलै। आ ओहिसँ ज्यादा के? 200, 250, 300 रुपया।